गे दाय, गे दाय, एक तरफ करे के या हमरा छठि के तैयारी आ दोसर तरफ आइ हमरा एने नहिरा से फोन आयल छलै कि माय के छै बच्चा होनहारी। अब केम्हर केम्हर करू हम, केम्हर केम्हर करू? आँय, हमरा तऽ तंग तबाह भऽ जायब, तंग तबाह भऽ जायब। नहिरा देखू कि सासुर देखू, हमरा तऽ किछु नहि फुराइए। आँय, एहिमे सबसँ बड़का गलती छै हमरा बापके। बूढ़ भेल जाइ छै, नाक लगले छै, एखन तक नाक लगले छै, एको रत्ती सोचै समझै छै कि हमरा लोक सब की कहत? आँय, जकरा घरमे बेटी जमाए रहतै से एना किरदानी करतै? आँय, अहाँ बाबूके तऽ भैया उमकी लागल यऽ, उमकी। यौ, की कहै छी? जब हमर बाबू बुझै है 11 गो धिया पुता एबे है तऽ ई बरमा जन्माबै के की जरूरी छलै? कोनो जरूरत नहि छलै। आ से देखियौ ने, बूढ़े बूढ़े धिया पुता जन्माबै है जखन। अहाँके तेना पाबनिके दिनमे फोन कऽ देलक, आब ओतऽ जेबै तऽ ओतऽ के करतै सबका? हमरा तऽ किछु नहि फुराइए। आँय, जाइ छियै तऽ 4टा बात कहबै, बापे मायके कहबै। ई हमर माइयो तेहने है खेलकड़ी। बूढ़ भऽ गेलै आ उमकी जेतै, काम अखन करिते छै, बुझै छै हम दाइ जवान गे छबै। दाइ, एको रत्ती शरम विचार के नाक कान कटा के राखि देतै। गाँव समाजके लोक की कहतै? बेटी जमाए भऽ गेलै आ बूढ़मे जाइ है धिया पुता जन्माबै लए, नीक लागै है केदा एको रत्ती? लाजो ने कनि होइ छै, केना भैया आब जन्माउ से भाइ, बुढ़ारीमे भैया रहले नहि जाइ छै। 12 गो छै आ 13मामे हाथ लागल छै। गे दाइ, गे दाइ, एहन कहूँ लोक भेलै? आ चलू ने, 10टा बात कहै छै, दुनू गोरा मिल के, दुनू गोरा मिल के कहै छियै। कते बात कहबै से ऊपरे। एम्हर करब हम छठि के तैयारी आ एम्हर छै मायके हमरा बच्चा होनारी। आँय, सब चीज केना सम्हारतै? केना सम्हारतै यौ, केना सम्हारतै? हमरो टेंशन, हमरो कोनो चीज भाइके शुभ नहि हेतै। केना केना की करब नहि करब, किछु नहि समझमे आबैया, किछो नहि समझमे आबैया, की करू? गई म्या गे रे मनसा रे न्याना रे। अबै छियै, अबै छियै गे, आबै छियै। कोनो खाना बनाओ, कोनो ओकरा लग देखू। नंग तंग भऽ गेली, नंग तंग। की भेलै, की भेलै? गेदाय, गेदाय। आँय। आब नहि हम जियब, आब मरि जायब हम। लिअ पानि गई पीऊ, म्या पानि गे। पीऊ। चिंता नहि करू, चिंता नहि करू। अरे ओना के हम बेटी दामाद के कहि देलियै हन कि माय के हैकन बच्चा धिया पुता होनहारी, जल्दी आबि जाओ। दाइयो के कहलियै छलै, देखियौ अभी तक नहि एलै हन। की करू, की करू? गेदाय। अबै छी चूल्ही लग से एक बार। अरे बाप रे, लाओ, लाओ, लाओ पंखा, कनि धुआं कऽ दै छी अहाँके, हम धुआं कऽ दै छी। रे मनसा, कोनो हमरा डक खा काटैया जे तू हमरा धुआं करै छे? आय, कोनो हम माल जाल छी? आय। गे चुप न गे, नहि बुझलियै कि तू जे हमरा माल जाल मच्छर छै काटैया? गे। हमरा तऽ धिया पुता होनारी है। आ गेदाय, गेदाय, करे के छलक छठि के तैयारी आ एमर है हमरा बच्चा होनारी। ले, की करू? पानि पी। किछु समझ नहीं आबैया। की करबी गे? गे 11 गो है कन धिया पुता, ई बरमा है। सब कहे है गांव मोहल्ला में कि मनसुखा बुढ़वा कते पैदा करते, कते पैदा कर। अरे करबै न होय गे, अपन खुट्टा मजबूत रहते, 12 गो रहते खुट्टा। जो हम खोदारी लके दौड़बै न लड़ाई झगड़ा में तो बारू दिया पुता रहते, बांस लके फट्ठा लके दौड़ते रे कि केकरो जमीन कब्जा कऽ लेबै। रे मनसा, तोरा हम बार बार कहै छलियौ कि 11 गो धिया पुता है, रहे दही, अब नहीं जलमा, सत्ता सोरी जलमा ले, सत्ता सोरी। तोरा कथी हो दुख? तऽ हमरा ना होइया, हमरा ना चुप दुख चुप, तकलीफ चिंता होइया। नहीं कर, चिंता नहीं कर। किस्मत वाला छे कि 12 गो बेटा है तो 12 गो बेटा, 11 गो पहले से है। हाँ। कहलियौ कि छौरी के फोन कैले छलियै? कह देलियै हन, आबैत हेतै, आबैत हेतै। गेदाय, गेदाय, आबैत हमरा हेतै, किछु रास्ते नहि में हेतै। समझ कहलकै आबैया। आबै छियै बाबू, चिंता बेटियो नहीं कर। दमाद आयत तऽ दुसबे करत, दुसबे करत। कते धिया पुता जन्माबै छै। तोरा तऽ हैन गरान नहि हौ, लेकिन हमरा हैन गरान है। हमरा लाज लगैया बेटी दमाद से। गई म्या गे। चुप चुप, लाज लगै हो बेटी दमाद से? हैं? गे देखै छी, एते लोक के होय है तऽ किछु नहि है आ तोरा हो तऽ लाज लागै छौ? तोरा हैं? बुढ़ारी में जवानी चढ़ै हौ। आ गे देखी, करबे? एगो है गैया ने गे। कोचन बाबू, कते बरस ओकरा बेटा के भऽ गेलै विवाह केला, एगो धिया पुता नहि होइ छै आ हमरा देखी ई बर्मा में नंबर लागल छै हैं अरे ऊपर वाला दै छै तऽ लेबै नहि हाँ, हैं ऊपर वाला कही दे केकरो केकरो सिहनता लागे धिया पुता ऊपर के वाला लिए कही दे मानो अपना तऽ ऊपर वाला के नाम बदनाम करै छी हाँ आ, छोड़। आ, गे दाय गे दाय चले चले पैर दुखा गेल पैर नहि दुखायत हमर माय बाप के पेड़ के राखि दैया बाबू चाहो यौ ससुर जी गोर लगै छी खुश रह खुश रह खुश रह हाँ खुश रहू ना हन आ मैं कतऽ हँ हैया हैया देखी छी आइ मल्ला आइ मल्ला करै हौ कर ए दूर जा हैया दाइ एलो गोर लगै छौ गे मैं पुचकी एलो गोर लगै छौ नीके रह बौआ आब नहि ने गे कथी आ तोहर सबके तऽ कारनामा देख के तऽ हमरा तऽ अपने शरम लागैया शरम लागैया एको रति लाज लाज शरम नहि हो तोरा सबके हानि ग्राइन उठा के पी गेल गे हमरा की कहै छै बाबू के कह बाबू के बूढ़ भेल जाइ छै नाक लगले छौ आँय? बूढ़ भऽ गेलहुँ आ तब होबै के लहर नहि जाइए नेमान अरे की करिए हम तऽ मिस कॉल मारै छी अहाँके साउस रिसीव कऽ लैया तऽ एहिमे गलती हमर ओ मन से हमरे नाम बदनाम कर ना हमरे नाम बदनाम कर गे दाय गे दाय आइ गे मैं एको रति तू सब सोचलिही आ बाबू हो तोरा तऽ कम से कम सोचबाक चाही आँय? की गे बेटी जमे आइया आ तब एहि तरह के बात करै छी शरम विचार के बात नहि रखल ह बेटी बेटी गाँव समाज तोरा की कहता एको बेर तू सोचलहक नहि गे गे 11 गो पहिले के छलै ई बारहमा छै आ 12 गो भाय रहतो आ 12 गो राखी बांधबी तऽ 12 तरफ से एतौ न पैसा तोरा धुर जा अब कथी हो आँय? एक तरफ सरकार जनसंख्या पर कहे कंट्रोल करिए कंट्रोल करिए आँय? छोटा परिवार सुखी परिवार आ तू सब एकदम सरहिया पूरे नहीं जाइ छ ए हमर सोच या कि एगो टोला बसा लिया अपन दियाद के कि कोई एते ना तो ओकरा से हम लाठी लऽ के भिड़बा के एगो जमीन कब्जा कऽ लेबै हाँ, से हाँ, उ सब विचार तो ये। वैसे लोक निक कहता निक कहता लोक तो थू थू करता हो यो केहन लमान छ तू दू यो लमान हाँ माय कुछ कहै कनी छथिन डाँर में तेल लगावता दाय दाय ये ये खेलरिया में ये शरम विचार नहीं होयो जमा के कहै छी ई बात से गैया गे लगाओ ना यो अच्छा लगा दै छी बेटा दाखिल होय लगा दे तो की भऽ गेलै गे दूर जा तोरा सबके तऽ हमरा टेकतो बातो के नहीं लिया ने मान लिया हम ससारबे के लिए ओहि कात केना हेतै एम्हर घूम ओहि कात केना हेतै एम्हर घुमि जइयौ उल्टा के पुल्टा घुमै छी दाय देखा देखा झापू नीक ढंगसँ यौ यौ के कहलक अहाँके तेल लाबै की लए कहिए टिकियाइ छै तऽ छोड़ि दियै किकियाइ छै ओकरा तऽ ओनाहिते बेमारी धेने रहै दादा तकलीफ होइ पेशवा ले छै पहिले पेशवा ले तकर बाद हमरा से से तेल लगवा के निकल गई हमरा बुझै है एना नहि होय वाला है गई डॉक्टर के हम बुझै छै कनि फोन कऽ दियै जे अपना चौक पर छै आँय, दूर जा जकरा फोन करे तऽ कह ले हमरा नहि रे बुझल। बाप डाँर में निक जगह तेल लगाओ ने माँ ये लगा दै छी तेल ये केना मन बुझाइया हमरो भात चढ़ेन छियै बेटी देख ले देख ले केहन हो जाए मन के छाल छाल डॉक्टर छठि के के तैयारी आ ये हमारे माय के बच्चा होना रही हम के मार के मर करिए हो आय आँय, तेना उनटै छियै हमरा पकड़ै छै फट्टी टूटतै कि नहि कलेजा के फट्टी गई में आ गई ये देखे देखे आ गई में आ ए, ये हमरो कलेजा भात भऽ गेला भऽ गेल हाँ ओ पसाबे पड़तै एक काम कर ना तू भात पसा हम डॉक्टर के बुलेने आबै छै चौक पर से की जा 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 देखै छियै आइ मला आइ मला हमरा कोइ बुझाय कि कहीं भऽ नहि जाय हाँ जा ये जा ये ज्यादा तकलीफ होइया दर्द होइया गई जाइ छी डॉक्टर के बुलेने अबै छी गई में आ गई वो तोड़ देलक फट्टी के यौ की भेल यौ कलेजा के फट्टी दाबला कते दबलक या टूट जात हौ जा ना हौ देखा के ना डॉक्टर जाइ के छी अबै छी अबै छी अबै छी डॉक्टर के लेने अबै छी अहाँके के कहलक ओतऽ बैसै लए छोड़ दियौ ना मारे दियौ बुढ़िया के छोड़ दिया नहीं ओ जवान गई ये में आ देखे गई आ जल्दी चलू जल्दी चलू नहि तऽ भऽ जेतै हमरा तऽ छन छन जे प्राण बितैया छन छन प्राण देते आब घबराइए नहीं, चलिए। कुछ के ये यहीं पर है क्या? ए, ए, शांत रहिए, शांत रहिए, हटिए इधर। कहै छै बाबू, हम तऽ अकछ भेल छी तखन से अकछ भऽ गेलहुँ, केना ने चिचियाइ हमे। शांत रहिए, शांत रहिए, हल्ला नहीं कीजिए। यो डॉक्टर साहब, हम नहीं जीबै यो। ये शांत रहो ना, ये डॉक्टर साहब जीरा पड़ा ने। गई में आ गए। अस्थिर रहिए, अस्थिर रहिए। हाँ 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 हाँ। देखिए, पेशेंट को अंदर ले जाना पड़ेगा, देखना अंदर पड़ेगा। बेटी, माँ के अंदर लो जाबे के छौ। अंदर? हाँ। उठवाइए तो घर में आओ। उठवाइए, उठवाइए। हाँ, हाँ, घर में ले चलिए। तनी उठवाइए ना डॉक्टर साहब। हाँ। दूर जो आगे। हाँ। उठवाइए ना, उठवाइए ना। आराम से। आइए, आराम से, आराम से, कोई जल्दीबाजी नहीं कीजिए। निके निके हो जाए, निके निके हो जाए तोरा। आइए। आ, आओ। आ, आ बेटी। अरे चलिए ना, पकड़ के वो अंकल ले चलिए। गए आना। और आराम से चलही ना गे, आराम से चलही ना। कैसे कर रहे हैं आप? केना करै छै तू? हो। रुकिए, रुकिए, आप लोग यहीं रुकिए, आए। हम देख लेंगे। हमर बैठिए आप बेटी लोग। नहीं जेतै अंदर? नहीं नहीं, कोई नहीं, डॉक्टर बैठिए, हम साहब, कोई अकेले- नहीं जाएगा? नहीं, कोई नहीं हम जाएगा, तो आप लोग महिला इंतजार है ना, हम जा सकते अरे हैं ना। बात नहीं पूछते, आप रहिए ना, आप देखिए, हम देख रहे हैं ना। आप बेड पे लेटिए, बेड पे लेटिए, हम देख ले रहे हैं, इंतजार कीजिए यहीं पे। ठीक है। से दाय के जब तक बच्चा होए आदि गुड़ का तैयारी कर लेना नमहान। रुक जा। चल। कथी आदि गुड़ के तैयारी करिए हो? गए। हाँ, आदि गुड़ कथी करी? बांटबी ही नहीं सबके। हाँ, सबके आदि गुड़ बांटे के है, मैं के सटोरा के दवाई बना के दिए के है। अहाँ तोरा बाजार सबके- चल जाओ। हाँ। सटोरा के दवाई काटे जो है कन उ लग आओ खरीद के। ठीक छै, तऽ हम आइ लेबै। हाँ हाँ। है, कतऽ जेबै? जा। है, एकरा सबके तऽ खेला पेचा हम तऽ समझबे नहि कुछ करै छियै। की गे खेला की करै पेचा छह, गे? की करै गे कहीं भाई जे भेटत तऽ सबके आदि गुड़ दिए के छै, सटोरा दवाई बनाबे के छै। आय। हाँ। सब चीज एके बेर होइ छै। माछ भात के भोजो कहिए ले ना। जा। खाइए ले। छठियार में करबै नहि माछ भात के भोज? जा। हाँ, सबके खेलियै तऽ सबके खियेबै नहि, आ तोरा बेर में तऽ केहन छलियौ? हाँ? 11 गो कोनो कम छल? हाँ। 11 गो के केला छठियार, ओहिमे माछ भात के भोज केला कि कथी के केला, ओहिमे कम भेला की? गे बेटी। सही बरमा आबै है तकर गे बेटी, जे 11 गो पाग भेलै, ई बरमा पाग ऊंचा होते गे, हमर खानदान बढ़े है। डॉक्टर साहब, छाड़ा भेलै कि छाड़ी भेलै? ऐ, पानी दीजिए। हाँ, की भेलै? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमरा माय के कथी भेलै? की यौ? हमरा यौ। बहिन भेलै कि भाय हाँ। भेलै, कहियौ ना। अरे नहीं आपका बहन हुआ ना भाई हुआ, नहीं आपका बेटी हुआ ना बेटा हुआ। जो ना जो ना, कथी ले तू सोयरी घर से कथी ले रुक जाइ ना छी? गे, रुक ना, हमर बात पहले सुन ना। अरे क्या खिलाते पिलाते हैं? आ इतना खराब गैस निकला इसका पेट से, मन तो कर रहा था कि गैस? अंदर ही हमारा दम घुट गया। हमर बेटा बदल गेल की? अरे नहीं, क्या खिलाते पिलाते हैं, गैस भरा हुआ था इसका पेट में। हाँ, गैस भरल छलै? हाँ। ये हे भगवान, बुझहक बुझहक ये, हम तऽ कहलियै कि बेटा होय वाला होकर आ कथी खा लेन छलै एते पेड़ के पेट चलो है। अहाँके नहि बुझल ये, दिवाली दिनवा ना कचौड़ी खा लेलियै, तरुआ बगरुआ खा लेलियै, ताहि दुआरे पेट में गैस बनि गेल छलक हँ, आ ताहि दुआरे हमर पेट निकलल छलक हँ। हमरा धिया पुता नहि छलक हँ। दाय गे दाय, आइ गे माय, जब धिया पुता नहीं छलो पेट में तऽ एते नखरा करे के जरूरी से छलो? हम की जाने गेलियै, हम तऽ कहलियै अरे पेट में आप लोग धिया रगड़ते पुता है। झगड़ते है रह गए। कथी लोग नहीं जानते से हमारा पेट में धिया पुता है कि गैस बनल अरे है? भाई गैस साहब से हमरा पेट उचगर लगल छलक हँ। गैस से घड़ी घड़ी कथिला खा ले छै जब पचै नहि छौ, तरुआ रे भगरुआ रे सब कोचते गेला, कोचते गेला, अरे आप लोग- कोचते गेला। बाद में आप लोग लड़ाई हमें झगड़ा कीजिएगा। मारी के तारा बुझा- हमारा फीस दीजिए, हम लोग चलते हैं। हाँ। हम चलते हैं, फीस दीजिए हमो हमारा। हमो हमो दाय, खर्चा दाय। करवा देलक। डॉक्टर साहब, कथी के फीस लेबै? आँय, जब बच्चे ने जना भेलै तब फीस कथी के लेबै? अरे तो फ्री में आएंगे क्या? जाओ, अहाँके पहुँचा देत हमर बाप। यौ डॉक्टर साहब। 500 रुपया लेके आइएगा क्लिनिक जाओ पे। क्लिनिक पे आब हम लोग के, चिंता नहीं करू, मिल जायत। बुझियौ ये। दादाई, है कथी दाइ? खाना पीना खा लेना। आर की आना हम दू चारि खायब दिन। खाना पीना? दूर जाओ। पबनी के बाद जइहे। तू सब तऽ हद करै छै। आँय, पेट के गैस से रहत फूलल तऽ कहीं धिया पुते होई वाला ये। अब छोड़ ना। धिया पुते होई वाला ये। हटा ना, बात खत्म कर। बात कथी खत्म करी? लेमान पन हाँ। घंटी कहलहुँ म्यान। की खा लिया पी लिया दू चारि ना, दिन ना, हम नहीं तकर खायब। बाद जायब। दूर चल। चलू तू तो एक नंबर के हमरा पागल अपना है छठि पता पबनी के छै तैयारी करे के या गे बेटी हमरो करे के है पबनी के हाँ तो तैयारी। करे को तो कर अपन हे बाबू हमरा अपने बाजार रह जा, रह जा बेटा छिट्टा पथिया सब आने रह के। जा रह जा नहीं रहबो जा नहि, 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 हमर बेटी तऽ घसकि गेलै अहूँ घसकल छी तऽ की करियै पाबनि छै हाँ, ओतऽ। हमर माय घसकल है बाप घसकल है ये तैया सामा नहीं खेले चलै है आब हम किन्नो नहीं अपा किन्नो नहीं अपा बुझियो तो ये सब्सक्राइबर बाबू हैं बुझियो केहन हमर माय छलै गजर गजर दिवाली के राति वाला बसियौरा खा लेलकै आ पेट फुला लेलकै नौ मन के पेट भऽ गेलै आ कहै बच्चा होइवला या बच्चा होइवला हैं डॉक्टर साहब एलै तब ने स्पष्ट केलकै यौ कि पेटमे बच्चा छलै कि गैस भरल छलै हैं एहनो एहनो लोक होइ हइ यौ एहनो एहनो ताहि दुआरे अपने सबके कहै छी जतबे पचत ओतबे खायब ई नहि गजर गजर खा लू आ पेट न बन के कऽ लेबै आ कहबै बच्चा होइवला यऽ एहन काम कखनो नहि करब हमरा माय जकाँ एक नम्बरके हमर माय खेलाइ छै।